सब गोटाके नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मन की बात मिथिला समाचारके एपिसोड नंबर 408। जे लोकेशन यऽ कहबे केलहुँ हमसब जे छै से काल्हिखना आओर बिहारके बाद हमर सबके पड़ोसी राज्य बंगालसँ हम जे छै से लोकेशन पर छी। एहिठमा मोदी लहर नहि छै। एहिठमा बहुत सारा off the camera T M C के कार्यकर्तासँ लए कऽ, प्रवक्तासँ लए कऽ आम जनतासँ बात केलहुँ। लगभग 40-50 गो जनतासँ बात केलहुँ, लेकिन कैमराके सामने केओ नहि बजलथि। लेकिन कहीं ने कहीं एहिठमा टी एम सी भारी छै। वोट परसेंटेज पर बात करबै तऽ एहिठमा जे छै से अहाँके 1 जूनके इलेक्शन होइवला छै। जे लोकेशनमे हमसब छी, अभिषेक बनर्जी एहिठमा टी एम सी के सांसद उम्मीदवार छथि। लेकिन कहीं ने कहीं टी एम सी एहिठमा जेना मोदी लहर जे लोक कहि रहल छै, मोदी लहर अहाँके एहिठमा नहि देखा रहल छै। जेना बेगूसरायमे हमसब देखेलहुँ अहाँके मोदी लहर छै, लेकिन झंझारपुरमे कहबे केलहुँ त्रिकोण मुकाबला छै। जेकि झंझारपुरपर हमसब बार बार कहि रहल छी जे टी एम सी, सॉरी, अहाँके जे डी यू रामप्रीत मण्डल, महागठबंधनके अहाँके सुमन कुमार महासेठ आओर अहाँके बी एस पी के उम्मीदवार गुलाब यादव। झंझारपुर वर्सेस बाहरी भगाओ, ई जे नारा गुलाब यादव देलखिन हँ, तऽ ओ आओर प्लस ओहिमे हम अहाँके दू गो वर्ड यूज करब जे अहाँके जे प्रत्याशी छथि महागठबंधनके सुमन कुमार महासेठ, पूर्व एम एल सी, वएह एम एल सी छथि जे छै से अहाँके जे अहाँके गुलाब यादवके वाइफके हरा कऽ हारल रहथिन। आ तकर बाद जे छै से ओ अहाँके बी जे पी के सँ अहाँके वी I P 2020मे वी I P मे रहथि आओर फेर जखन वी I P सँ जे छै से फेर जे छै से बी जे पी मे शामिल भऽ गेल रहथि। तऽ कहीं ने कहीं सुमन कुमार महासेठके जे कैरेक्टर छै, बार बार पार पाला पलटने, कखनो बी जे पी, कखनो वी I P, फेर जे छै से एखन जे छै से हुनका जहन वी I P seat भेटलकै तऽ बी जे पी के 4 दिन पहिनहियो जे छै से ओ बी जे पी के बन्नीमे रहथिन। एन डी ए के जे अहाँके तिरहुत कॉलोनीमे जे अहाँके आवास अथी ऑफिस पार्टी कार्यालयके ओपनिंग रहै, ओहोमे हुनका हमर सबके गठबंधनमे देखने रहियै। लेकिन कहीं ने कहीं जे एहिठमा जे गुलाब यादव फिगर, रामप्रीत मण्डल फिगर आ प्लस अहाँके सुमन कुमार महासेठ, ई त्रिकोणीय मुकाबला झंझारपुरमे भऽ रहल छै। एकर कारण की छै? तऽ सबसँ पहिने हम बता दी अहाँके जे हमहूँ सब जे आर सी पी ए केलहुँ, बहुत सारा खेल देखेलहुँ। आर सी पी ए मे इएह निकलल जे छै से अहाँके कहीं ने कहीं गुलाब यादव जे कैरेक्टर, जे जे मोटो आ हुनका प्रति जे लोकके भावना छै, ओ भावना लए कऽ जे छै से चलऽ लगलखिन हँ। ओ काफी जेनाकि बंगालके जे गर्मी छै 40-45 डिग्रीके आसपास छै, लेकिन मधुबनियोके गर्मी 40 डिग्रीके आसपास छै। लेकिन टेम्परेचर एहिठमा झंझारपुर लोकसभा काफी हाई वोल्टेज ड्रामा आबैवला 15 दिन होइवला छै। किया कहू? किएकि एहिठमा झंझारपुरके जे नारा स्लोगन छै आ प्लस बी जे पी के जे टैगलाइन छै, रामप्रीत मण्डल ओकर कैम्पेन जे कए रहल छै, सुमा अहाँके संजय झा होथिन या अहाँके बी जे पी के कार्यकर्ता, बी जे पी के प्लस अहाँके कांग्रेसके जे भी प्रवक्ता वगैरह छथि, ओ महागठबंधनके सुमन कुमार महासेठके प्रमोट कए रहल छथिन। तऽ कहीं ने कहीं झंझारपुर एगो हॉट सीट बनैवला छै, जे हमसब बार बार अपन वीडियोमे कहै छी। किया झंझारपुर? किएकि एहिठमा बाहरी भगऽ पड़ल झंझारपुरके जे नारा देलकै गुलाब यादव, रामप्रीत मण्डल कैरेक्टर देखियौ जे रामप्रीत मण्डलके बहुत सारा वीडियोमे हमसब देखेलहुँ हँ, बहुत सारा वीडियोमे हमसब कहि रहल छी जे रामप्रीत मण्डलके देखलियै कि नहि देखलियै? तऽ बहुत सारा एहिठमा गाँवके गाँव सुन छै, एहिठमा रामप्रीत मण्डलके लोक नहि देखलकै हँ। लेकिन फेर एन डी ए अपन उम्मीदवार रामप्रीत मण्डलके देखलकै हँ। जखन हुनकासँ बात करै छी, विचारधाराके बात होइ छै, तऽ एगो सब एहिठमा झंझारपुरमे एम वाइ समीकरण फेल भऽ जाइ छै। 1972मे ई अहाँके लोकसभा क्षेत्र बनल रहै झंझारपुर, लेकिन आइके डेटमे पूर्णिया पप्पू यादव आओर गुलाब यादव झंझारपुरके अयलासँ त्रिकोणीय मुकाबला भऽ गेलै हँ। वोट शेयरिंगके हिसाबसँ बात करबै, लगभग सब कास्टके लोक एहि झंझारपुर लोकसभामे जे छै से विराजमान छथि आओर एवलेबल छथि। लेकिन एहिठमा जे छै से अहाँके काफी सारा यादव, ब्राह्मण, कुर्मी, प्लस अहाँके मुस्लिम, हर समुदायके लोक एहिठमा जे छै से एवलेबल छथि। आर आखिर वोट शेयरिंग केकरा पर की हेतै, ओ तऽ अबैवला भविष्य तय करतै। दोसर जे सवाल छै अहाँके जे कैरेक्टर पर, एहि दुआरे कहलहुँ जे जाहि हिसाबे वी I P candidate महामन सुप्रीमो मुकेश सहनी जे गुलाब यादवके केलखिन, जे गुलाब यादवके सिम्बॉल देलाके बाद वापस केलखिन, कहीं ने कहीं गुलाब यादवके कैरेक्टर पर आओर कहीं ने कहीं अहाँके जे छै से जनता ओहि चीजके मार्केटमे भुना रहल छै, अपन संसदीय क्षेत्रमे भुना रहल छै। किया? किएकि अहाँ कोनो भी प्रत्याशीके सिम्बॉल दऽ दै छियै, ओ सिम्बॉल वापस कऽ दै छियै। पप्पू यादववलामे कहानीमे की भेलै? पप्पू यादव कांग्रेसमे के मे विलय केलखिन, हुनका लगभग तकर बाद हुनका लगभग बात रहै पूर्णिया टा हम लड़ब, लेकिन ओहिठमा जे छै से दोसर कैंडिडेटके दऽ देल गेलै पूर्णिया महागठबंधनसँ। तऽ वएह कहानी एहिठमा छै झंझारपुरके। तऽ काफी सारा प्रक्रिया छै झंझारपुर, काफी सारा कहबे केलहुँ, अगिला 15 दिन बहुत टेम्परेचर हाई छै झंझारपुरके। सुमन महासेठ बाहरी भगव से जे नारा गुलाब यादव देलखिन, प्लस जे छै से अहाँके जे सुमन कुमार महासेठ कहै छै महागठबंधनके तेजस्वी यादवके इनकमिंगमे जे छै से नॉमिनेशन करबेलखिन, प्लस मुकेश सहनी, प्लस अहाँके तेसर फैक्टर छै से एन डी ए के जे वर्तमान सांसद छथि, एन डी ए के उम्मीदवार रामप्रीत मण्डलके। तऽ बहुत सारा छै, ओ तऽ जनता तय करत। 7 जूनके, 7 मईके एहिठमा इलेक्शन छै, 4 जूनके काउंटिंग छै, ओ तऽ मालूम पड़त के केकरा भारी पड़ै छथि। लेकिन जतेक पोलिटिकल न्यूज देख लेबै, जतेक अहाँके पेपरके कटिंग देख लेबै, झंझारपुर कहीं ने कहीं एगो ध्रुवीय समीकरणके अन्दर फँसतै आ बहुत सारा एहिमे ग्राउंड रिपोर्टपर एहिठमा जे लोकसभ छै, बहुत साइलेंट वोटर छै आ बहुत सारा फैसला लैके क्षमता रखै छै। एगो आओर मधुबनीसँ जे न्यूज आयल काल्हिखिना, इंटरसिटी एक्सप्रेससँ बहुत सारा बच्चाके तस्करीके मामलामे गिरफ्तार कऽ गेलै, जे स्क्रीन पर अहाँ फोटो देख रहल छी। तऽ जे एखन दारू काण्डके कहानी भऽ रहल छै, बहुत सारा गाड़ी पकड़ा रहल छै इलेक्शन लऽ कऽ, लेकिन आब जे बहुत सारा छोट बच्चाके दारूके सङ्गे इंटरसिटीमे पकड़ा गेलै। तऽ चलू ठीक छै, लागल रहू। हमर सबके लोकेशन कहबे केलहुँ, वेस्ट बंगालसँ छी। हमर सबके एहिठमा टी एम सी के सांसद अभिषेक बनर्जीके एरिया छै। बहुत सारा एहिठमा जे छै से हमसब बात करैके कोशिश केलहुँ ऑफ the camera, लेकिन एहिठमा टी एम सी, एहिठाम मोदी लहर नहि छै, एहिठमा टी एम सी लहर छै। लेकिन झंझारपुरमे गुलाब लहर छै कि सुमन महासेठ लहर छै, रामप्रीत मण्डल छै, से लागल रहत। अशोक यादव वर्सेज अलिया शरफ फातमी, ललित यादव वर्सेज गोपालजी ठाकुर। आ जे प्लस कहबे केलहुँ, जहिया हमसब अयलहुँ हँ, लास्ट वीडियो जे कवरेज केलहुँ दरभंगासँ, ललित यादवके नॉमिनेशन रहै। काफी सारा जेना भीड़ अहाँके अली अशरफ फातमी वगैरह वगैरह कैम्पमे देखै छी हमसब, सुमन महासेठ महागठबंधन, वएह भीड़ अहाँके तेजस्वी यादव सेहो आयल रहथि आओर वएह भीड़ अहाँके दरभंगा सांसदके नॉमिनेशनमे भेल रहए। तऽ काफी सारा हॉट सीट छै, कहबे केलहुँ, लेकिन पूर्णियाके बाद कोनो हॉट सीट मधुबनी छै, अबैवला दिन तय करत। धन्यवाद सब गोटाके। एहि 7 मईके अहूँ सब झंझारपुर लोकसभाके मतदान करियौ, एगो सी ओ कैंडिडेटके चुनियौ। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद। अहाँ देखैत रहू मन की बात मिथिला समाचार मनीष झा सङ्गे। धन्यवाद।